अये तमके छी एखन तक ला। ए तो तेमते न रही त कथी हेंगाइयो दिए। खुरपी सब एकरा त घर से छुटिए रहे छी होइत। है घरो में काम धंधा छलै त केना बोलै छी अहूँ ये? गोरहा धऽ के गोबर धऽ के जे गेली तऽ अभी आबे भेलियै। अब भनसा उनसा कऽ के अभी ना घर आ कनिया न रहली भनसा करे वाला, कते बढ़िया कनिया तऽ भनसा करबे करी है। तो अब वो अकेले बेचारी करी है तब थाकि नहीं जाइए? थाकि जाइ। सब तो तमाए गेल है। हाँ अहाँके तऽ ओहिनाते बुझाय तामे पड़े तब ना। हम कथी कऽ दू तब? अहाँ नाच करू ना, कथी करब? लो जाइ छी भंटा के कमा दिअ हम। भंटा के कमा देते। अब बौआ का है अमर? घरिए छल। घरिए छलैया? ये हाँ। ओ तऽ जाय वाला छल। हाँ हमरो रही काल्हि खनी कहने। हाँ उहे कहलिए कन्या के खिया पिया से अथी कर देते। आ ओकरा कहै छियै ओइ से ओते तू खाली काम काज, खाली काम काज करैत रहै छै। कहै छी बेसी दिन के छुट्टी में आबे के तऽ अयबो न करै छै। हौ ना बढ़िया ही ना कमाई खटाई तऽ। हाँ से तऽ खुशी लगैया, पढ़ैली लिखैली ओहिना ते। ये गांव में अहाँ भाई ओते केओ पढ़लो नहीं आ ओते पैसो न केओ कमाई है। ये हम एमर आउ ने, एगो बात कहै छी, एमर आउ। बोलो। ये हमरा बाप रे बड़ रौदा लगै छै, एमर आउ ने। भूस काटि लेला। बैसू ना। अहाँ जे कहै छी हमरा भाई के बारे में तऽ हमरा भाई जकाँ वास्तव में एहि गाँव में कोई नहीं है। हाँ ये तब न सब नाम लै है जे ओ ओकर भाई है असगरुआ के जे कते पढ़ल लिखल है आ शहर में नौकरी करै है। शहर में केकरा वजह से? तऽ हम तऽ बुझै छी ना जे आ के नहीं बुझी गाँव में जे अहाँ ओकरा खून पसीना चुएली अपने नहीं पढ़ के ओकरा पढ़ेली। मालूम है आ ओकरा जे हम कहैत रहै छी रे भाई जे अबै छै तऽ कनिका बेसी दिनके छुट्टीमे या अबै छै आ दुइए चारि दिनमे चलि जाइ जे हमरा एको रत्ती नहि बढ़िआँ लगैए। हे भेल ले देखियो आब काम काज करे वाला नौकरी चाकरी करे वाला है तऽ कते दिन छुट्टी लऽ के बैसतै आय? मालूम है ओकरा जे देख या हो भैया आइए बैसल है। आही रे बा, तू कैला खेत में चलि एला हा? अब कहलिए जाय के टाइम भ गेल की? ऊपरी हुआ ना तो जुत्तो में थाल लागि जतै। हुआ ना की होतै पोछि लेबै। जाइ छी बौआ ये? हाँ कहलिए कि से टाइम भ गेल हमरा जाय के। तो दू चारि दिन औरो रहिता तऽ न होइतो, कते तू जाय जाय करै छा। अब बुझियौ जो सब काम हमरा माथे पर पड़ल है, हम नहीं जबे तो ये कामो नहीं होते। आ खाना खैलिए कि नहीं? हाँ खा लेली हम खाना। खाना खैला है? हाँ, खा हे, लेली। नीक से जाय बस गाड़ी में, बड़ हम सुनैत रहै छी जे एते ना भगली, नीक से हाँ, अहाँ नीक से जायब। जाइए। नहीं भौजी, अहाँ आ भैया के आशीर्वाद रहती ना तो हम बहुत नीक रहबै। आइ दियौ ना भाड़ा किराया। हाँ भाड़े मांगे ला एलियो हम, ढौआ ना या हम आनल। संगे में खोइछे में लकै। एकरा राइते रही कहि देने। हाँ। अच्छा जो जा आराम से खाइते पीते चल जाइ। हाँ भैया तोर से कहै आशीर्वाद दा हम। हाँ खुशी रहा, खुशी रहा। हे, भेले, भेले, जाओ, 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 ओने जाओ। हाँ, हाँ, ले हाँ, तऽ। आराम से चल जाइ। हाँ, हम जाइ छी। हम हे? जब पुगते मात्र फोन कऽ देबै। हाँ, जाइते मात्र तू फोन कऽ दियौ भैया के। हाँ, ठीक है। जो, जो। हाँ, जाइ छी। जा नीक से रहिया। टूटल है। देखियौ। देखियौ हमर भाई के संस्कार। हाँ, एक रत्ती बुझा जी पढ़ल लिखल। ये हम तऽ सोचलियै ई जे कुमारे रहै आ एतबे टा के जे रहै ना तऽ हम कहियै बियाह होतै तऽ ई चेंज भऽ चेंज जेतै। देखियौ। शहर बाजार में रहतै अहाँके तऽ समझाबी तऽ अहाँ तऽ दोसरे बात सोचियै। आ देखियौ ना बियाहो कऽ देलियै तऽ कनियो कते नीक से सुन्दर रहै आ है, दुनू बताउ। रहै मिल हे, के। एक बात कहू, हमरो भूख लागि गेल, चलू घर चलू ना, हम तऽ उहे बजाबऽ लागी आयल छलियै अहाँके। चलू। आ यहूँ हमरा बाते में बेरिया में होती तऽ रोते में खुरपी आइ जे छोड़ि दै छियै। एकरा जे बुझाइत रहै छै। ये भंटा के जड़ि में धऽ देलियै, नहि बुझल हो, जड़ि में कते फुंजिए पता चल। अरे खैनी दादा। काका? हाँ, कहे ना। चिन्हलहो के गेलै से? रे, रे, हमरा चिन्हन जान लगो छु रे, ई बुझा छौ असगरुआ के भाई। असगरुआ के भाई हे है। इहे? हाँ। रे, इहे जो ऑफिस में काम करे हाँ, छौ। इहे ऑफिस में काम करे है। आ, ही रे बा। असगरुआ कमाइत कमाइत सब ऊख के जे पैसा है ना, सब से भाई ना भाई में लगा देल। भाई में लगा देलकै पढ़ा लिखा के। रे, सुने ना, तोरा कह चुके केकरो ना फेर कहिए। नहीं, नहीं कह। हमर कसम खोटा है। ए, तोहर कसम खाइ छौ बाबा, केकरो नहीं कहबै। ना कहबै। नहीं कहबै। चल दुनू को एकरा घर के दाल में नून धर देबै। ए, तो मन तोपन जे मंत्र जे मार अरे देबो ना। हम एते कमैली संपत्ति किनी ना सकी असगरुआ। अरे हमरा आगू में गुरुकते रहलै है। देखाउ काका, एहि गाम के जते छै ने सबके घरे भिन बखरा भऽ गेलै आ असगरुआ दुनू भाई में कते मेल है। कि राम लक्ष्मण लेखा मेल है दुनू भाई। रे ओकरा केतनो मेल है ना। हाँ, हाँ। ओकरा आधा लूडर के ना छूटू ओना करबो अभी चल न तो पहिले। अपन मंत्र जे मार देव है ना। ए हमरा रे एहन मंत्र मारू की बात है ना, चुटकी के खेला है। हाँ काका चलो। हाँ, चल चल चल। वही दिन में कहलिए लत्ती में दवाई दऽ दियौ, दवाई दऽ दियौ, तऽ हमर बात मानै छै? एको गो लत्ती सही भेल है? आ अकेला फरफराइ छै जब लत्ती तर में। अहाँके तऽ बोली सुनि के हमरा दिको लागि जाइए। हमही जहिया जे रोपलियै, हम कहलियै बाजार चलू आ बाजार से कीन के दवाई एहि पर मारि दियौ, एको गो है फरक? ये दवाई पर कते दिन खेबै? हे। बड़ बीमारी भऽ जाय आ दवाई से। ए बीमारी भऽ जाइ छै कहा दूनी तेना ई निठार है। कते सुंदर तऽ लत्ती सब चढ़ल जाइ है आ फरती आ। चढ़ल जाइ छै कि सुखै छी पूरे लत्ती? तऽ पुरान लत्ती नहीं सुखती है, भरभराइ छै एते मात्र। अहाँ तऽ अहाँके बुझाइए पैसा फ्रीए में अबै छै। एक रुपया कमाए के लागे की न की करे पड़ै छै। केना बुझाइ है ई अकेले कमाई है? काका, आ काका, गोर लगै छी हौ। हाँ, नीके रह, नीके रह। केमहर अयला है? बहुते दिन पर अयला है। रे बौआ, बहुत दिन अयला हो गेलो, कहली जाइ छी कनिका हाल खबर पूछे। हौ काका, रौदा में कथी, ठंडा में आबा ना। हाय आवा, बहुते रौदा। आबा भैया। आबा। बैसे वाला लाइफ दी से। आब। ए बूढ़ पुरान से भूये में बैठ रहे। हाँ काका, कहा ना। बैठ केना है बौआ? हौ काका, हमरा की कहै छै, हम गिरहस आदमी छी, खेती पाती करै छी, आय आराम से गुजारा करै छी दुनू भाई। अरे तू सब कोन सपना देखै छी जे बुझाइ छै बीघा के बीघा बुझाइ छै दौनी करै छै, हमरा सबके न बुझाइ छौ रे भाई, कहाँ रहै छै? अरे बा न बुझल? का बुझल? भाई के नौकरी लगा देलियो। कथी के नौकरी? ए ओ कोन न कोन ऑफिस में काम करी, बहुते के पैसा कमाई छै हमर शहर भाई। में कमाई है। शहर में। अरे भाई के नौकरी लगा देले, तू टोकरी ढोई ढोई छै, सब दिन रहे टोकरी ढोइते रह जेबे तू, दिमाग नहीं छौ तोरा पास। केना आइ हो? होइ छै? तो भाई करे हो नौकरी, सूट बूट लगा के ओ चले। जे बात हो से तू खोल के कहा हमरा। तू सब दिन टोकरी ढोइत रह। हाथ सुन का भेड़ केकरो ना कहबी गाँव में। न काका, हो तोरा सब इज्जत करै छौ तऽ हम कैला केकरो कहबै? हे देखी, तोरा भाई के नौकरी भऽ गेलौ। हाँ। कुर्सी पर बैठी छौ। कुर्सी पर, हाँ। आ तू कोदारी चलबै छै आ उ रति कुर्सी पर बैठल। अरे सुन, ओकरा की कर, ओकरो शादी बियाह होइए गेल हौ। हाँ। हाँ, तो ओकरा कही अलगे हो जाला आ तू निकारी हो जो, बुझल है? हे अखने कथी सब सोची है? अरे काका, हाँ, कह। हम अपना भाई से अलगे भऽ जइए? अरे हमू सब पहले का जमाना में अलगे होइ छल, तू हो जो। तो अपना है हमर ओते सुंदर भाई है, हम हम कैला अलगे हो? हा। अच्छा, कमा के दै छौ? कम आइए, सुनू तऽ आइए काका, सही बात कहिए, देलक कहियो पैसा 4-5 महीना के? कहाँ देलकी? हैं? एको गोटा पाइ नहि देलकी। हौ काका। हाँ, कह। हमर दे हम तऽ ई बात छली बिसरे गेली। ए, कहै छी एको गो रुपैआ नहि ए, देलकै। तू कह दे एकरा ए बात। हमरा फोन में की कहै छलै? कथी कहै छौ? एकर भाई छोटका जे खूब हीरो बाबू लेखा चले हो। ए, हाँ। जनकपुर में जगह लेलकै हम की। जनकपुर। कथी? जनकपुर में जगह लेलकै। हमर भाई? हाँ। मैंने 0 माइल से दक्षिण। हमर भाई जनकपुर में जगह लेलकै? हाँ, दक्षिण। तोरा पास दिमाग नहीं जो सब दिन हो तो हर बाव, हो बाव, ओ हमरा तऽ ई बात कन कानो कान खबर नहीं है। हमरा न कहलकी, कहलकी हमरा घरे के गार्जियन के न कहेला, तोय दुआरे। से कहल को हमर भाई? से कहलको। अरे सर, एते बा आइए रे, हम नहीं जानत रहली कि सर हम दुश्मन के पोसै छियै। कहिया जमीन जथा लऽ लेलकै, एको चोटी कहबो नहि ये केलकै। कहत के ना, ई जे नौकरी जे लगले है आ उ नौकरी के पैसा हमरा अहाँ के दैये, नहीं तऽ उ जाही कतऽ? सुन, तू पेनी छै हाफ पैंट आ हाफ भेल आ उ पेनी छै फुल पैंट आ बैग जोरे। हो काका, हो काका, हो तू सही समय पर हमर आँख खोल दे रहा। ओहिला कहली 2 कट्ठा जमीन रहे से निमन, एहन भाई न निमन। हो बाऊ, हो बाऊ। बुझले? बर्बाद भऽ गेलियै। ठीके कही काका, उ अपने जमीन जथा लै शहर बाजार में। भाई- सर कुशलिया करै छै एकर जे है लोल वाली, एकरा कम नहीं बुझियो, अभी घरे में से बंदूक चलाबी छै, उ छोरा के कान भरि देने है। आइ अइलै आ हम कहै दादा। छलियै नीक रहै है। भाई केकरो न होइ छै बौआ, याद रख ले। ओ काका, तोरा सबके बहुते धन्यवाद दै छियो, हम नहीं बुझित रहली है काका। बौआ, काम तऽ भए गेलो, बुझल? आब अपना सब नून में दाल में पानी तो छीट देले, अब चल अपन काम कर। चलो। रे बउआ। कहे ना काका। काम चली आओ। हाँ होते काका। है निमन जगह रहिए बउआ। हाँ हो, अब हम निमन जाके कथी रहब, जान हम ठीके से छी। आ चले चले छियो निमन हाँ, जगह हाँ, रहिए, हाँ। जा छियो, चले चल। देखियो ई गांव के काका है तो हमरा यहाँ के बारे में सोचैया। आ एगो सार खून के रिश्ता भाई है, ई तारे से तर सार कोसलिया करैया। तू पकवा के धरी ना। जा कथी भेलो भैया? रे सार रे हमरा कथी होइत रे, गोर लाग ओमहर बाऊ के गोर लाग, बुझ जो ना हमरा केला गोर लगबे लगबे बाऊ दाई के। जा हो कथी भेलो कैला एना बजै छ? कथी नहीं भेलिया, उल्टे चोरा कोतवाल के डांटे। देखी जी सार सुपातर बनी छै। हो भैया तोरा हम बाप जकाँ मानै छियै, भौजी के रे! माय जकाँ मानै छियै। मानी छाली सब सार सुपातर बनै छै रे, सब कोसलिया जे धैने छै सार निकाल। हो भैया एना केला बजै छ? कहै छी जे कोन? पाइए न होय, हाँ। पाइए न होय, जमीन जथा शहर बाजार में किनै छी जनकपुर। हाँ। आहे रे बा, एहन बात के कहि देलकै अहाँ सब? रे! देलकै। हैं? रे ओते भोला नहीं बन। हाँ चुप ना अहाँ कथी ला देखियो घोघ डोलैया लोल हाँ। बोलैया बोलते ना सब पत्री सब बानी। हो तो तोरा सबके एहन बात के कथी कहि रे देलकौ? रे हाँ कथी जानै छियै, हम सब मूर्ख छी त नहीं पूरे गांव के लोग जाने छौ, कोनो हमें दुनू पर नहीं जाने छियै। शहर बाजार में जे जमीन जथा लेलियै त हमरा सबके नहीं हाँ। भेलैया। बाप रे के रे एहन सास ससुर के पेट मिला के लेने है। हाँ। ए एहन बात कुछो नहीं है, हैं। बुझलह कि नहीं? ना शर्म है कि नहीं, एतबे टा के रही तो भाई अंगुरी पकड़ के चलैला, एक अक्षर लिख के पढ़ के सार बेईमान है, बेईमान है, बेईमान। आ या याल कोन न कोन गांव के मौगी त कान भर दे। हाँ। ये भौजी जे हम कमाइ छी आ करै छी से हम दुनू गोटा के कहै छी। हां कि केते भैंसुरी त भैंसुर जकाँ रहती। रे बा है, रे मुँह बंद कऽ के रखो। रे लाज बीच धो के पी लेने हौ। हां देखलियै देखलियै, एते दिन घर में सांप पोस के हो राखै बाऊ हो छलियै। बाऊ रे तू त बेशर्मा छै, ओकरा केला बनाबै छी जे भैंसुर जरे घोघ उतारि जाऊ। एकर तऽ आदते खराब है, अहाँके हम बतियाइ छी तऽ अहाँके बीच में टपट हैं। बजरै छै। हैं? पहलवान बना दे है, पहलवान लड़ता हमरा दुनू प्राणी जोरे। अच्छा ठीक है, चुप है, तू कथी कहै चाहै छ हमरा? का रे कथी? कथी? आ, तोरा तोरा नहीं बनतौ, नहीं बनतौ। नहीं बनतौ कथी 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 तू ए, कहियौ ना। कह कह हमरा। कथी बंटवारा करू? हाँ बटबा। हाँ बंटवारा कर, सारी ईटा ईटा फटबाऊ। हो भैया हो भैया, है एहन बात नहीं बाजा हो भैया, आइ तक एहन नहीं भेल छलै रे सर, गोटा में। आ बेईमानी करे बेर में सोच ले, बाऊ के नाम पर लिख ले, बाऊए सब चीज हौ। हम कुछो नहीं कहने छी, बुझलो कि ना? आ जब तोरा सबके एहन मन हो तऽ कहला। देखी जब तोरा- देखलिए देखलियै ओ जे बाजार में के जे जमीन है से अपना हड़प ई ले। सारी ओकरा मन में बहुते दिन से दुनू प्राणी के मन में बात में अथी करी है। कुछो नहीं हमरा दुनू प्राणी के मन में, जे हो से तोरा दुनू प्राणी के मन में हो। कथी के हमी सब हम सब त खुरपी चलाबै छी, हर जोती है आ तब आंसू के जे दू आन खाइ छी जे तोरा जोरा एक मिनट नहीं रहबू आब। हाँ तऽ हम सब दिन तोरा सबके हम सहयोगे करै छलियौ, बुझलह कि रे नहीं? हमरा कहले सहयोग की हेमा मालिन के सहयोग कैली। कथी के हेमा मालिन? देखी देखी रे। हाँ तो ओना बचबो हो तऽ कहतो। एकरा का सुखायल रह। हाँ। देखी तऽ, देखी तऽ। बोला क्या बोलै छै? आँय? केना बोलती? गे अच्छा करते तऽ कह दै छियौ। के जेठ छोट के विचार लाओ रे। तोरा जेठ छोट के विचार ना भाव साथे ना बजै छ। हाँ बोली है बजे के ना देखियौ हाँ ये। तऽ बजता। पुराई एगो कहिए तऽ सात गो कहू अहाँ। अहूँ 10 गो कहूँ, अहूँ एना न करू। लाज बीच कैले हल। हाँ। हे निर्लज्ज ओना नहीं बोले तोरा के के निर्लज्ज। देखी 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 रे। देखी रे। हाँ, कथी देखतै? रे वो मार कहीं जाता हूँ, तोरा देह में भीड़ जाता हूँ। तोरा साय में तोरा साय मोड़तौ। हाँ। हमरा साय गे टूटा जे वो ना जाते तो एकरे साय मारता। ए, तो जेकर साय मरता तू न मरबा कहाँ? देखी देखी हाँ। ए सर नहीं मरतै। हाँ, ना मरबे। केला मरतै? तोरा बाऊ मारता हूँ, तोरा बाऊ के बाप पे तारियो मारता हूँ। तोर सबके कान भरल को लोग तऽ तू सब मरबा, हम सब केला मरू? सार फट जाबे। फरियाबो फरियाबो देखी, देखी। बैग धर धर फरियाबो देखी, देखी। फरियाबो कथी करबा? कह दे छियौ। हाय कर छी। हाँ। ए, नहीं नहीं एकरे है हम जिला रे। ए, देख, भगा सबके भगा भगा एकरा सबके भगा भगा। बाजार का सुआ गोर कहीं चली जे एक दिन नहीं भाई के पढ़ाओ लिखाओ, जाओ पढ़ाबे जे हमर भाई एकरो कहत रहे छी सब नहीं जीती है त कैला लड़ी है। दादू जी आई मार देला जे। सार दुनू पर चलू पंचायती कर। सारा